बांसुरी भैया, मैं सबको बोल दूंगी, जब रात में कोई ना जागे अयो सैया, मैं खिड़की खोल दूंगी। ठेकेदार जी, आइ बस चुपे चुपे किया छी यौ अहाँ? आह, हमर मसाला लाओ। लिया। ठेकेदार जी, अहाँ अपना हाथ से कथी ईंटो नहि लै छियै, हाथ में ईंटा धइल है, आँय? अरे, आ तकर हाथ दुखा दै छी हमरा। अहाँ के रखने छी ईटे बढ़ावे ला ना। हाँ, वो बात तऽ है। आ कोनो काम तऽ हमरा करी के होतै। इम्हर ला मीठा। ठेकेदार जी, अहाँके एगो काज छलै हमरा। की बाजू ने। कहलक कि आइ सवेरे सकाल हमरा छुट्टी दे दू ने। सवेरे जेबै? हाँ। की भेलै से? हमरा बौआ के ने पोलियो के सुइया दियाबे के है के, तऽ कहलकै छलै कि सवेरे सकाल आबे ला। नहि जेबै तऽ चलि जेतै, बच्चा के सुइयो नहि पड़तै, बड़ा जोर तबियत खराब है के। तो जाओ, सवेरे सकाल चल जाओ, सुइया दिया के चलि आउ। आ तऽ कहलक कि जे हमरा पैसा दिया ने, तऽ फेर जेबै गड़ी घोड़ा से, तऽ पैसा कौड़ी तऽ नहि है। तऽ रोज रोज पैसे लेबै? आब की कहै छियै, काम काज किया करै छियै? पैसा नहि, पैसा कौड़ी हमरा रहिती के तऽ काम करितियै, पैसा के बड़ा दिक्कत है के। सोने चांदी में एक दिन मेरे बाके बलमा, कहलहुँ से तुझे मैं तोल हम जाउ घरे के फोफी। हाँ। कहलियै कि हम सवेरे सकाल जाइ छियौ। किया? अपन पता हमरा बौआ के ने पोलियो के सुइया आइ पड़तै। अच्छा। कहलकै सवेरे आबे ला। ओ ठेकेदार जी, चलू ने, चाय पी लिअ ने, ये चाय आबि गेलै। या ठेकेदार जी, हमरा पैसा दे दिअ, हम निकलू एतऽ से। बड़ा जल्दी में छै घुस के लेकिन तू। की कहियो फोफी, तू मजबूरी नहि बुझै छी, छोट चाय आ गया, चाय आ गेलै। आ गेलै चाय? हाँ, दियौ, सबके दियौ। ओने दियौ, हम बात नहि दियौ। आउ। यौ ठेकेदार जी, पैसा दियौ ने, हम निकलब, ओकरा दे दियौ। जाओ, काल्हि फेर चलि एबै काम पर सवेरे सकाल, 400 है। आ देखो, ये बौआ के सुइया जे पड़तै तऽ बच्चा नहि रहैत रहै, ओकरा बड़ा दर्द होइत रहै के बच्चा के, तऽ काल्हि नहि आयब तऽ नहि हेतै? परसू एबै ना? हाँ, परसू सवेरे सकाल हम चलि जायब। ठीक है, जाओ, परसू चलि आउ। आ, ठीक है, जाइ छी। लिअ, चाय पी लिअ। आउ। लेकिन जे बात छै, अहाँ सबके साथ काम करै छी ने तऽ पता नहि चलै कि केना समय बीत जाइ छै। हाँ, हाँ। काम करे में तऽ नीक लागै, लेकिन फिर भी कनी शरम लागैत रहै नैहर में जे काज करै छियै। ई बात जे हमर अगर घर वाला सुनो तऽ माय के माय, तरवा के लहर ओकर मगज पर जेतै। अहाँ चाय पी। चोरा के काज करै छी ने बढ़िया, यहाँ कोई नहीं आवे देखेला। भौजी के कारण, भौजी के कारण। चाय पियू। अहाँ नहि पीबै? अहाँ पियू ने, हम हाथ धो के आबै छी। ठीक है, हाथ धो लिअ, हाथ धो लिअ। आ कनिया गेल अगाड़ी जाइ छै पिछाड़ी से, हो कनिया गेल अगाड़ी जाइ छै पिछाड़ी से, आ धान के बिया लेबै ससुरारी से, आ पेट्रोल हम भरबै छी मुसरी घेरारी से, हो पेट्रोल हम भरबै छी मुसरी घेरारी से, आ धान के बिया लेबै ससुरारी से, हो धान के बिया लेबै ससुरारी से। सहेली के बर, पाहुन जी, जीजाजी, कतऽ जा रहल छियै? अरे बाय आँय, हमरा सहेली के बर, आँय, पाहुन जी, जीजाजी, ये कोनो एगो बात बाजू ना अहाँ। किया जीजाजी लगबै तऽ 10 एगो बात कह देली, तऽ कोन करे जामे धक्का मारि देली? हँ, आँय? तऽ करे देमे ने धक्का लगलै। आँय, हम कन्फ्यूज भऽ गेलियै कि अहाँके आब हम की कहू। आँय? की कहू हम अहाँके? साली कनिया कहू के, साली कहू कि जेठ साउस कहू कि सरोजनी कहू, की कहू? अरे किछो नहि कहू, अहाँके कनिया के हम सहेली भेलै तऽ माने कि साली भेलियै। आ ये तऽ अहाँ एतै रहै छियै? तऽ की करे जिया जे हम ओतऽ रहै छियै। दूर शादी बहिन हेतै छी। से ओतऽ रहै छियै हम। बक। हँ भाइ देख, जकरे दिन बाम रहे सएह नैहरा में अगर ओगरने रहै छै। किया यौ? सही में अहाँके दिन बाम यऽ। हम आ रहि गेल 3 गो काम। हम ओतऽ रहै छियै नैहरा में, अपना बाप माय के खाइ छियै कि दोसर के खाइ छियै? आ अपन काम काज करै छी, खाइ छी, पियै छी, आराम से रहै छी। कहलहुँ ई टिफिन लऽ के कहाँ गेल छलियै? कतऽ गेल छलियै? राजमिस्त्री में काज करै छियै, बैठ के की करबै, 2 गो रुपैआ तऽ हो जाइ है ना। सही में कपार अहाँके जरल यऽ। हाँ हाँ, ये नैहरा में जाय के काम काज लोग करतै, दिहाड़ी खटतै? दूर जाओ, दूर जाओ। हमर सबके बहु एना करतै तो ओकरा तऽ पाँति पाँति दागि देबै, आ ससुर के तऽ छोड़बे नहि करबै कखनो, से पता यऽ कि नहि? हाँ, की बुझै छियै ये? हम ओहन से नहि छियै अपना बहु के। अरे पकिया से छियै, पकिया से। ओ कोन कचिया से छै, पकिया से छै, से हम नहि जानै छियै। आ बड़ा जे अहाँ पैसा बड़ा छै, पकिया से छियै, तऽ घर के किया कहै छै काज करै ला? आ ओ भाई, सही में माथा तथा अहाँके खराब हो गेल। अहें जकाँ हमर बहू जेतै खटै लए राजमिस्त्री में। धुर जाओ, नहीं, धुर नहीं। जाओ, चुल्लू भर पानि में जाकर डूब के मर जाए के चाही। हाँ, धुर जाओ। हमरा जे कहै छी पानी में डूब के मर जाए के चाही, त जब पानि है ओहिमे अहाँ मुड़ी रगड़ के मर जाउ ने। मर जाउ ओहिमे मुड़ी रगड़ हम के। किया मरब, हम किया मरब? हम थोड़बे अपना बहू के छोड़ने छी नैहरा में, जो देहाड़ी खटि के अनिहा राजमिस्त्री में लेबर में खटि के आय, पैसा कमा के दिहा हमरा। हम कहाँ कहै छियै से हम मर एना जाब। एना जे कूदै छै, एना एना जे कूदै छियै जे हमरा साथे तऽ अहाँके घरवाली काज करे राजमिस्त्री में। औ भाई। हाँ। हमर बहू अहें के साथे काज करे है। हाँ यौ, हमरा बेटी के पोलियो के सुइया दियाबे के छलै ना, ताहि दुआरे हम सबेरे सकाल छुट्टी मांगि के ठेकेदार जी से जा रहल छियै। क्या यहाँ बात करते हैं, क्या बात करते हैं। हाँ, इज्जत प्रतिष्ठा वाला है हम। हाँ, वैसे अपना बहू के हम छोड़ देंगे राजमिस्त्री में काम करने के लिए? वो तो नहिरा आया है अपन भेंट घाट करने के लिए, माँ बाप के, हाँ, भाई भौजाई सबका भेंट घाट करने के लिए आया था। बड़का भाई भौजाई से आयल हन भेंट करे ला, तऽ जा फुलचनमा के घर जे बने हन ओही में राजमिस्त्री के जरे काज करे जाके देखू ग, आ तब अहाँ हमरा कहब। हम जाइ छी, ओहि सब ऐ, से बेसी मुँह नहि लगबै छी। अगर हमर बहू ओतऽ नहि रहतै तकर बाद की करबै? अगर अहाँके बहू ओतऽ रहत तब हम अहाँके की करब? हे, तब तो मार देंगे गोली, केहू ना बोली ससुरा। हाँ, हम छोड़ेंगे? हम ऐसे वैसे सिया नहीं हैं जो ये अपना बहू के कहेंगे नैहरा में कमा कर हमको दो। हाँ, हम तो अब ये जाते हैं भांज लगाते लगाते साइड पर पहुंच जाएंगे। हाँ, जाओ ना। और उसको छोड़ेंगे नहीं हम हाँ, तो। जाओ। हाँ, क्या समझते हैं, मार देंगे गोली, केहू ना बोली। ए, मसाला वाली मसाला लाओ। आय, आबै छी, आबै छी। माय करे त पेड़ करे दै छी अहाँ सब हमरा। खाना ओतऽ, खाना ओतऽ, दूगो लेबर में अकेले हम मसाला दै छी, पता या? भाई, भाई, उछलू मसाला। हाँ, हाँ, किया नहीं? लाओ। हाँ, लाबै छी। माय गे। मालूम है यार, मिस्त्री। आहा। तोहरा में बस राजा हमारो परनवा हो, रात दिन रहे बस तोहरे धयनवा। ही राम, मौगी करे छे नहिरा में काम। लाभ भाई, आय, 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 ये गाल सुनो तू। कितना कितना एना किया लगे छे जेना कि हमर घर वाला आवाज देलकै। हम ही ने आवाज दी थी तुमको। ये क्या कर रही हो तुम? कम कम। मार देंगे गोली, क्यों ना बोली? हाँ? कौन ससुरा बोलेगी हमको? अरे, ऐसा ही क्या होला करे छे? अरे तुम नहिरा में जाके काम करती हो। मसाला दियो ना। आय, मेहमान हो। आय, क्या मसाला देगा? हमारे बहू मसाला देगा? हाँ। मार देंगे गोली, क्यों ना बोली? अरे घर फ्री में काम करे। हाँ, हाँ, पैसा लेता ना। आय, मेरा बहू पैसा नहीं लेगा। पैसा ले। नहीं किसी को काम करेगा, नहीं किसी को गुलामी करेगा। दियो ना मसाला। द दियो, आई द दियो। बाप रे बाप, हे भगवान। गमछा गंदा हो गया, गंदा हो गया गमछा। तुमको क्या बुझाता है रे? कुछ नहीं। तुमको कौन बोला था काम करने के लिए? कोई नहीं। हाँ? नैहरा में जाके तुम लेबर मिस्त्री सबके साथ तुम काम करती हो। हाँ? अनाइते अनाइते भ गेलै बात। हाथ बात हाथ देखे। हाँ? इतना भभकता क्यों है? हाँ? अरे क्यों भभकता है? पसीना कि छोरा मर्दबा के बीच में रहता है इसलिए हाथ भभकता है ना। गे माय गे, इसीलिए हाथ भभकता है ना। केहन बात करै छी अहाँ? बात पसीना से भभक जा रहा है। अरे हाँ, पसीना से ना होय है। आज तक तुमको हम पसीना आने दिए, लेकिन देखियो अरे ओतऽ कते पसीना पंखा में हम तुमको रखते थे, कोनो चीज के कमी दिए? लाल मुंगरा बन के तुम आए थे नहरा, यहाँ पे सबटा चौकट गया है गाल ताल। नहीं, पूरा चौकट गया है, कितना लट गया हो तुम। ये मोट के हम तुमको सिलोट बना के भेजे थे यहाँ पे। अस्से सुक्ति पिलिया हो गया तू। मनसा महाभारत करते अब करते मनसा महाभारत काजे पर पकड़ लेल के स्पॉट। पहले तुम चलो। आय कहाँ? पहले चलो तुम। कहाँ? तुम चलो। अरे कुछ टाइम अभी बाकी छै, काम करे के छै ना। तुम्हारे बाप को मारेंगे गोली, क्यों ना बोली? अरे चुप रहू। तुम्हारे बाप को हम छोड़ेंगे नहीं। पहले चलो। ठेकेदार जी, अब बात ये हमसे कि हम चलू नहीं, ना जेबै। हमर घर नहीं, आयल ना। जाएगा नहीं। अरे काम करने आया, कैसे चला जाएगा? आए, काम करेगा कौन? ये करेगा? तो? वह नहीं करेगा, मेरा बहू है। हम अपना बहू के हम तो अपना घर से निकलने नहीं देते हैं, और नैरा में जाके काम करेगा ले मेरे मिस्त्री। अरे चुप रहो। मिस्त्री जी बाद में बात करे छी। चल, चल। तुम लहंगा चोली पहन के ये भी क्या अभी विदा होना है तुम? हाँ? नहीं रहने देंगे फिर जाकर भी तो फिर काम क्या करते? राधे राधे बोलो राधे, ए राधे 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 बोलो राधे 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 बोलो राधे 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 कत्ते से आवाज आबि रहल? राधे राधे बोलो राधे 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 कर राधे रहल। राधे। कनिया कथी भेलन? कतऽ गेल छलियै? पार्लर गेल छलियै, मुंह हमर कारी भऽ गेल छलै, देह हाथ कारी भऽ गेल छलै, तऽ सोचलियै कि जाके पार्लर में पूरा देह में पत्थर घसवा लेबै तऽ सुंदर लगबै देखे में। हाँ हाँ, हमर हमर बेटी कमा गेल ये, अहाँ ड्यूटी पारल जाइते रहू। हैं, कनियो अथी लागैए? हैं, आ चाहै छी अथी भऽ जाउ, गोर भऽ जाउ। हाँ तऽ बेटी हिनकर कमा के दै छनि तऽ कोनो मांगनी नहि, खाइ छनि भरि भरि थारी, तऽ हिनकर बेटी कमा के दै छनि। आ नैहरा में रहतै तऽ लोक काम धंधा नहि करतै? आँय, खाली ओकरा हम कऽ कऽ के देबै, कहे नहीं है। हमर बेटे ले बैस के खाइ ले कि काम धाम कऽ के अहाँके दिया कमा एते जे के? हिनका माया लगै छनि तऽ किया नहि बुढ़ारी में जाइ छथिन खटेला, आ बेटी के किया नहि कमा के खियाबै छथिन? किया हिनकर बेटी जखन मिस्त्री में काज करेला? आँय, एते दिन हम कमेलियै तऽ अहेके सम्पत्ति के सब की हैं कि हमरो छै एहिमे अथी? हमर बेटा की बजतै हमरा सामने में? हैं, अहाँके मोन बढ़ा देखत, हमरा से मुंह नहीं लगाबथिन। जे हम अपन से के कहै छै से हमर से करै है। हमर से जे रुपैया पैसा भेजे है तऽ लगानी बिरानी लगाबै छै, आ ननद कमा के देतै तऽ घर दुआर चलेबै। आ ई जादे बाजे के कोशिश नहीं करथिन। देखक देखक, अपने हाथ से काम रखथिन। पुतौआ के पूरा गाँव में हमरा नहीं देतै कमा के हमरा बेटा, आ देतै हमरा पुतौआ के। तें तऽ मोन बढ़ि गेल छै, आ बेटे हमर भाई के महा खराब ये, मोन बढ़ा के लगा रखा देलक हन। चलो चलो, छोड़ेंगे नहीं। अरे हाथ तो छोड़ो। अरे तो के यहाँ पे है तुम्हारा बाप। बाबू के छोड़ियो। अरे बाबू के आइ के देख के लिए यो मार दू, ए, मार दू। ई की करै छियै? यही बताउ ने काज की बात या से यही बताउ काज ने। करते हैं। अरे वो हमारे राजा जी, ए, मर जाबियो, मर पिताजी जाबियो। को छोड़ दीजिए ना। पिताजी के छोड़ दे। एक नंबर की का बात ये? ससुरा, ये खच्चर है, एक नंबर के खच्चर है। कथी हम खच्चर छियै यौ? हैं, ई की बाजल छै पान यौ? एक नंबर के गोंग आ बानर के बोंग है यार। देखक देखक, क्या समझ लिए हैं? कि माय हे राम हे कोन राम, बात हमर का? पति के कोई बुद्धि दे, इनका बुद्धि भ्रष्ट भऽ गेल छै। बाबूजी के भला कोई अरे मार देंगे गोली, क्यों ना बोली? हाँ, क्या समझते हैं? अहाँके हम की केलहुँ से हमरा गोली मार देबै यौ? झोला हैं, फेर जा के देखै छथि कोन इसको हम बेजा जा वाला बात भऽ जाए। बेजा वाला बात आपको हम कर हैं, देंगे। की बुझै छियै आपको यौ? कर देंगे। हैं? चलिए पहले अंगना अंगना चलिए। आपको ये मजाल जो हमरा बहू से यहाँ पे दिहाड़ी खटवाइएगा। अरे बाबूजी कहाँ कुछ कहै छै? हम आइ तक न कहलियै अपना बेटी के जनाबै छै काम पर। हाय, पुछियौ। तो ये अपना मन से जाता है। पुछियौ। अपना मन से जाता है। हैं, अगर बैसल नहि नीक लागै छै तऽ चलि गेलै अपन। मर्डर कर देंगे, हैं? चाकू भोंक देंगे अखन के। फेर ई की बात बाजै ए, छै? हमरा पता है चाकू में धारे नहीं छै। अरे नोकी है ना, नोकी से भोकाता है, धार से नहीं। अहाँ से के जीतते? अहाँ से बात के करता है। हाँ, फिर नट्ठा निकाल के हम अखन ते दाग देंगे तेरा बाप। अरे हम नहि देखलहुँ हन। कहाँ है? देखो तुम्हारा भौजाई कहाँ है? भौजाइयों को बजाइए, भौजाइयों को। भौजी हाय, कथी के हल्ला? कथी के हल्ला? बुद्धि मार के आप बैठे हैं। कखनी एलखिन? बैसत। आय। देखा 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 देखा। या सलेक्ट नहीं गेली है। जब मछली के मेला लगल ओतऽ जाके नाच ड्रामा करूगा ना। अंगना में किया ना ड्रामा करू? बात। सही बात, ओतऽ के ड्रामा करते पर बैठा के बच्चा के नचेती तो पैसा मिलते। पैसा मिलते, हाय। सही बात। बात बात, एक बार नहीं कोई बोलेगा, मार देंगे गोली, क्यों ना बोली? क्या समझता है? पहले ये बताइए, आप जो अपना ननद से दिहाड़ी खटवा खटवा के यहाँ पे पैसा जो मुद्रा जो जमा करते हैं, किस लिए? बजियो। किस लिए? कहियो। पाहुन, एगो बात हमरा कहू, नहिरा में बेटी रहतै, उ काम धंधा नहीं करतै तऽ ओकरा केकर बाप के मजाल है ओकरा फ्री फंड में खियैतै? बात आय। बात, आपको ससुर क्या बोला था? यानी कि मेरा ससुर क्या बोला था? पाहुन जाने दीजिए 10-15 दिन के लिए, हाँ? हमको दवाई दूरो चलता है, पथ पान बना के देगा, हाँ? आ तब यहाँ पे आया था तो ये दिहाड़ी खटवाइएगा, दिहाड़ी खटवाइएगा। हम नहीं कुछ ले जाइला, पूछलू हमर नाम कह दिया तो। पाहुन, तो ये आपको पुतौ कहती थी ना। पुतौया कहै देतै। ई तऽ एक नंबर के मगु टकना देखा है, देखा, बकिया गोबर वाला। मुँह लगा ले। हम जे भी कहब सच कहब, सच के सिवा और कुछ नहीं। भौजी कहै छलै जाइला, बोल दाइ बैठ के की करै छी? पूछिए, कहबै नहीं पूछिए। तऽ। हाय हाय, तुम्हारा इसमें गलती है, मार देंगे गोली, क्यों ना बोली? तुम्हारा गलती है सब, मार दिया। तुम्हारा गलती है। मार दिया। तुमको हम बोलते थे तुम अपना बाप के बात पर मत जाओ। अरे नैरा में तुम्हारा भाई भौजाई नहीं खाना देगा, हाँ? बैठा के नहीं खिलाएगा जब तक काम नहीं कराएगा तब तक। आज हुआ ना वही बात हुआ ना, दिहाड़ी खटवाता था ना तुमको। लेकिन जब बात हमरा नीक लगे काम करे तो। बात मार देंगे गोली केहू ना बोली। बा खाली मुंह से निकाले छै गोली आ निकाल देबे गोली, निकाल ने गोली, देखो निकाले गोली। हां निकालियो, निकालू गोली। हां निकालियो। चाहिए। अरे क्या बुझे बाबा बाबा ये अरे क्या समझते हैं, क्या समझते हैं? केहन पापी छी अहाँ, केहन निर्लज्ज छी, पति छी। अरे बता है, यहाँ पे हम बंदूक रखे हैं। निकाले, निकाला के, चलो। निकाले, नहीं तुम्हारा निकाले बाप के। का दाव दे देंगे उनको। ए कतल अगर देखा दे छै पाहुन के की बुझ रहल है? ए फट जा। अरे क्या चीज? जा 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 जा, क्या मुर्गा बुझ मार देलकै। पकड़ू ना भौजी, पकड़ू, पकड़ू। सीधे राग बना दे, हमको फाड़िएगा। चीर देंगे। रांची जाए आपको निकाल कर है तो क्या करे? तुमको हम यहाँ पे नहीं रहेंगे। बाप रे, जल्दी से पहनो घाघरा चोली। कथी बाप रे दाइ के करै छियै? सासुर नहि जेबै तऽ की करबै? जाउ ओकरा से साथे जाउ। सही बात कहै छी। ओना तऽ ओतऽ हमरा पेड़ दै छी अहाँ। हाँ। एते काम अगर हम सासुर में करबै, से हमरा तरहथी पर रख। जा ने तरवा में तेल लगै। झूला झूलत रहू तोहरा अथी पर, जाउ ने, जाउ ने साया के साथे झूला झूलत। अरे जल्दी से जल्दी चलो, पहनो लहंगा चोली, किसी का बात को नहीं सुनो बोली। हाँ। चलो। ठीक। चलो। एने जेबै। एहने जाएगा। हाँ। चलो, नहीं रहने देंगे। हाँ? तुमको क्या चीज के कमी देता था रे? तुम जो ऐसा बात बोलता था, क्या चीज के कमी देता था तुमको? फिर कौन? यो अथियो लियो दियो लियो कपड़ो सब यो। नहीं लेगा। एता कता नहीं लेगा। हमको उतना औकात है, अपना बहू का हम खरीद के दे देंगे। नहीं लेगा। यो की जगह के दे छै? अरे हम पैद के जाते हैं ससुराली दीस, पैद के जाते हैं, दोबारा नहीं, दोबारा नहीं आएंगे। अब चार लोग या थूक देते हैं, नहीं आएंगे, नहीं आने देंगे आ नहीं अपना बहू के टपने देंगे। बुझियो तो यो संस्कार है बड़ा बाबू, आहे सब कहियो तो आइयो नहिरा में आबि के ई राज मिस्त्री के साथे काज करता है। आहे सब कहियो ई तो गलते बात है ने यौ। लोक नहिरा किया आबै छै कि बैस के अपन खायब, जे लाल मुंगरा गाल है ओहो के और तबरा सन के गाल बनायब, हाँ फूल के जायब जे से हमरा मानदान करब। हाँ आ या तऽ देखी तो सुक्ति पिलिया भऽ गेलै। आब अहें सब कहियो तो एना करैके चाही, एना किनो नहि करैके चाही यौ। नहिरा होइ छै बैसारीके चीज, हाँ बैस के खायवला, आ से जे अहाँ नहिरामे जाके काम काज करबै ई तऽ गलते बात है ने यौ। ताहि दुआरे एहन गलती नहि करब जेहन गलती हमर कन्या करै छै।